नमस्कार मिथिला। मिथिलाक एहि पावन भूमि आ जनक नंदिनी सीताक पावन आंगन के हमर कोटि कोटि प्रणाम। सगरे सिजौल ग्रामवासीक दिस से हम डॉक्टर संदीप नित्यानंद झा अहाँ सभक समस्त परिवार के ई दैवीय आयोजन में सादर आमंत्रण दैत छी। अहाँ सब जानि रहल छी जे सिजौल आब मात्र एकटा गाम नहि बल्कि शिक्षाक एकटा नव तीर्थ बनि चुकल अछि। संदीप यूनिवर्सिटीक स्थापनाक बाद सिजौलक नाम पूरा बिहार, पड़ोसी राज्य आ नेपाल धरि गौरव सँ लेल जाइत अछि। आइ एतय engineering, pharmacy, management, agriculture, computer, law आदि हर क्षेत्र में हमर बच्चा सब उच्च शिक्षा प्राप्त कर रहल छथि। एहि विश्वविद्यालय से न केवल छात्रक भविष्य संवरल अछि बल्कि हमर स्थानीय अर्थव्यवस्था के सेहो एकटा नव उड़ान भेटल अछि। रोजगार आ स्वरोजगारक नव अवसर सिजौलक माटी से निकलि रहल अछि। शिक्षाक एहि मंदिरक बाद आब बारी अछि आध्यात्मिक मंदिरक। संदीप यूनिवर्सिटी और सिजौलक समस्त ग्रामीणक सहयोग से श्री राम जानकी मंदिर आब अध्यात्म, सामाजिक समरसता और स्पिरिचुअल टूरिज्म के केंद्र बनल जा रहल अछि। ई मंदिर हमर संस्कार और सांस्कृतिक ध्वजवाहक बनत। एहि ऐतिहासिक प्राण प्रतिष्ठा समारोहक अवसर पर 21 अप्रैल से 26 अप्रैल 2026 धरि भक्ति आ उत्सव के गंगा बहत। कार्यक्रमक रूपरेखा एहि प्रकार अछि। 21 अप्रैल भोर 8 बजे से भव्य कलश यात्रा से अनुष्ठानक शुभारंभ होयत और 24 अप्रैल का प्रभु श्री राम और माता जानकी, राधा कृष्ण, शिव परिवार, बजरंगबली आदि प्राण प्रतिष्ठा होयत। प्रतिदिन साँझ 5 बजे से 21 तारीख और 26 तारीख के बीच में देशक नामी संत महात्मा लोकनिक प्रवचन, ओकर बाद वृंदावनिक मंडली द्वारा मनमोहक रासलीला आ विभिन्न कलाकारक द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम होयत। अहाँ सब अपन परिवार, इष्ट मित्र आर सगा संबंधिक संग एहि महोत्सव में जरूर आबी। अहाँक उपस्थिति हमरा उत्साह बढ़ाओत और सिजौल के धार्मिक पर्यटनक मानचित्र पर स्थापित करत। अहाँक आशीर्वाद आ मार्गदर्शनक सदैव प्रतीक्षा रहत। आउ एहि 6 दिवसीय महायज्ञक साक्षी बनी।